नमस्ते। हम नूतन कल पूरा मिथिलावासीके गोर लगै छी। आर मधुश्रावणी पाबनिके दोसर दिनके कथा समुद्र मन्थन अछि। तऽ पहिल कथा कहि देने छी, सतीके कथा छलए, दोसर समुद्र मन्थन कथा अछि। तऽ उएह एखन लऽ कऽ हम आयल छी। तऽ सुनू अहाँ सब, जँ नीक लागै तऽ लाइक कमेंट शेयर जरूर करब। आर अहाँ सब सब कोइ सुनू सेहे आग्रह। तऽ समुद्र मन्थनके कथामे कहब जे एक दिन समुद्र सभ देवताके बजेलखिन आ कहलखिन जे हे देवता लोकनि, से हमरा भीतर एतेक ने मतलब रत्न जड़ित सब अइ, सामान सब अइ, जकर कि ज्वालासँ तापसँ हमरा सहन नहि भऽ सकै भऽ रहल अछि, जे अहाँ सब समुद्र मन्थन करू आ जे चीज एहिमे के छै से सब अहाँ सब बाँटि लिअ कहि कऽ, से हमरा एकर ज्वाला बर्दाश्त नहि भऽ रहल अछि। तऽ सब देवता सब विचार केलखिन जे एतेक जे मतलब एतेक बड़का समुद्र छै, एकर मन्थन केना कयल जाउ। सबके विचार करऽ लगलखिन। तखन कहलखिन समुद्र जे विन्ध्याचल पर्वतके अहाँ सब मन्थनी बनाउ आओर बासुकीनाथके से अहाँ सब रस्सी बनाउ, आ अहाँ सब पहिले कहब जे हम मूड़ी दिस पकड़ब आओर पूँछ दिस राक्षस सबसँ पकड़ाउ कहि कऽ। जाहिपर कि राक्षस सब नहि मानता। राक्षस सबके जे कहबै जे हम मूड़ी दिस पकड़ब तऽ हुनका सबके बुद्धि कनि कम छै, तऽ ओ सोचथिन कि जे ई जरूर कोनो कारणसँ कही हमही माथ पकड़ब आ हमरा सबके पूँछी पकड़ा देत, एहिसँ नहि हमही माथ। तखन अहाँ सब की करब तऽ हुनका माथा पकड़ा देबनि, किएक तऽ जखन जे बासुकी जे जखन रगड़ेतै तऽ ओहिमे सँ जे फुहकार छोड़तै आ हुनकर मथन बहुत बड़का छै, तऽ राक्षस सब पर मतलब ओकर विष जेतै, अहाँ सब पर नहि जायत कहि कऽ, से कहि कऽ आ तब अहाँ सब पूँछी पकड़ि लेब। तब भेलै जे ठीक छै। तऽ सब देवता राक्षस सब मिल कऽ विचार कयल गेलै जे ठीक छै, जे सामान एहिमे सँ निकलतै, देवता सब कहलखिन राक्षसके जे दुनू कोइ मिल कऽ समुद्र मन्थन करू आ जे निकलतै से आधा आधा बाँटि लेबऽके छै। तऽ कहलखिन राक्षस सबके तेहने बुद्धि, तऽ कहलखिन हँ ठीक छै, कोनो बात नहि, हमसब मथब कहि कऽ। तऽ आब मध्याचल पर्वत कन्याके आनल जाउ, आब से विचार केलखिन। तखन विष्णु भगवान गरुड़ पर सँ गेलखिन आर गरुड़ पर ओ पर्वतके उठा कऽ अनलखिन। बीचमे हुनका धयल गेलनि आ जखन बीचमे आब धयल गेलनि तऽ ओ कथी पर टकथिन टिकथिन, ओहिके लेल तऽ आब भगवान विष्णु भगवान कच्छपके रूप धरै छथिन। कच्छप रूप धारण कऽ कऽ आ ओहिके पीठ पर से विन्ध्याचल पर्वत जे मन्थनी जे करथिन से धयल जाइ छै। आ तकरा बाद बासुकीनाथके डोरी बनायल जाइ छै। बासुकीनाथके डोरी बना कऽ से कहै छथिन देवता सबके, देवता कहै छथिन राक्षस सबके से हम मूड़ी पकड़ब आ अहाँ सब पूँछी पकड़ू। देवता सब तुरत कहि दै छथिन नहि, एहिमे कोनो चाल अछि देवताके, से हमही सब मूड़ी पकड़ब, अहाँ पूँछी पकड़ू। देवता सबके तऽ इच्छो सेहे रहनि जे हम पूँछी पकड़ी। बस हिनकर सबके चाल कामयाब भऽ जाइ छनि। पूँछी पकड़ै छथिन देवता सब आ मूड़ी पकड़ै छथिन अहाँके ई कथी कहै छै राक्षस सब। मथनी शुरू होइ छै। जखन मथऽ लगै छथिन तऽ बहुत सरके नाना प्रकारके रङ्ग बिरङ्गके मोती जवाहरात कलश तऽ बहुत तरहक पृथ्वीपर जतेक अछि सब चीज ओहिमे सँ निकलै छै, निकलै छै सब चीज, मतलब देव दानव दुनूमे बटाइ छै। तकरा बाद विष निकलै छै। विषके जखन घड़ा निकलै छै तऽ सब कहै छै जे आब ई के पियत कहि कऽ, ई के पियत। तऽ आब तऽ कोइ कोइ पियत तऽ मरि जायत। राक्षसो सब भागऽ लगै छै, देवतो सब अथी। तखन भोला बाबा आबै छथिन आर भोला बाबा विषके जल विष पान करै छथिन, पूरा विष पी लै छथिन। आ भोला बाबा जे जखन विष पीबै छथिन हुनकर पूरा शरीर नीला पड़ि जेतनि, तऽ ओ सभटा की करै छथिन, एहिठाम कण्ठ लग ओ विषके सारा धारण कऽ दै छथिन। तहियासँ हुनका नीलकण्ठ महादेव सेहो कहल जाइ छै। तऽ एहि रूपे विष महादेव पी जाइ छथिन। ओकरा बाद से अहाँके लक्ष्मी जे निकलै छथिन ओहिमे सँ, तऽ लक्ष्मी निकलै छथिन तऽ लक्ष्मी विष्णु भगवान लग जाइ छथिन। ओकरा बाद से अहाँके अमृत निकलै छै। अमृत जे निकलै छै तऽ राक्षस देव सब की करै छै से ओकरा लऽ जाकऽ चलि जाइ छथिन, भागि जाइ छथिन। मने हर जगह हरिद्वार गेल छथिन, ओतऽ कथी कहै छै देवघर गेल छथिन, बहुत जगह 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 पर गेल छथिन। तऽ ओहिठाम जतऽ जतऽ जाइ छथिन ततऽ सब देवता सब पीछा करै छथिन। आब देवता सब बुझि गेलखिन विष्णु भगवान जे ई राक्षस सब नहि हमरा सबके मतलब ई हाथमे आयत आ ई तऽ एकरा हाथमे पड़ि गेल अछि अमृतके घड़ा। तखन विष्णु भगवान मोहिनीके रूप धारण करै छथिन। मोहिनी रूप देखै छथिन तऽ राक्षस सब लालची आ मूर्ख कहियौ सेहो, ओ सब की करै छै, मोहिनी रूप एतेक सुन्दर विष्णु भगवान रूप धारण करै छथिन जे हुनका सबके मतलब देख कऽ मोहित भऽ जाइ छथिन। जखन मोहित भऽ जाइ छथिन तऽ हुनका हाथमे ओ घड़ा थमा दै छथिन। हुनका हाथमे जखन घड़ा थमा दै छथिन तऽ कहै छथिन जे हम अहाँके देवतामे आ राक्षसमे हम दुनूके बराबर बराबर ई अमृत पान करायब अहाँके। तऽ ई देवता आ राक्षस दुनू मानि दै छथिन। पाँति लागै छै, एक साइड देवता एक साइड राक्षस, राक्षस मानै बैसै छथिन। आ तकरा बाद ई से सभ देवताके अमृत पियाबऽ लगै छथिन। राहु केतु देख ले समझि जाइ छथिन जे ई विष्णु भगवानके रूप अछि आ ई जरूर छल कऽ रहल अछि। तऽ ओ की करै छथिन, चन्द्रमा अथीके बीचमे से भगवानके रूप धारण कऽ कऽ ओहिठाम बीचमे बैस जाइ छथिन। जखन बैस जाइ छथिन तऽ जखन जे अमृत हाथसँ पियैत रहै छथिन, बस ओही कालमे हुनको हाथमे चलि जाइ छै राक्षसके, राहु केतुके। तऽ राहु की करै छथिन, ओ जे पियै छथिन तऽ हुनका कण्ठ तक चलि अबै छनि। कण्ठ तक चलि अबै छथिन, विष्णु भगवान तुरन्त अपन रूप धारण कऽ कऽ आ सुदर्शन चक्रसँ ओकरा काटि दै छथिन, गर्दन काटि दै छथिन। तऽ धर भए जाइ छै राहु आ शरीर भए जाइ छै केतु। तऽ उहे अखन राहु केतु जे मतलब गहन लगैए, तऽ ओहि समयमे अहाँ देखब हुनकर प्रकोप रहै छै। तऽ ओ अखनो तक छथिन कहि कऽ। तऽ आब भऽ जाइ छै। तब लक्ष्मीजी अपन विष्णु भगवान कहै छथिन जे हम राखब कहि कऽ अपन पत्नी बनबै छथिन। तऽ विष्णु भगवानके लग जखन लक्ष्मीजी जाय लगै छथिन तऽ कहै छथिन, हम अहाँके सङ्गहि शर्त पर जायब जे हमर जे बहिन अलक्ष्मी छथिन तऽ तिनकर विवाह अहाँ करा दिअ, ओकरा बाद हम अहाँके सङ्गे जायब कहि कऽ। तऽ आब हुनका विवाहके लेल उदयाचल मुनिके बजायल जाइ छनि। हुनका साथ हुनकर विवाह करा कऽ हुनका साथ विदा कऽ दै छथिन। जखन विदा कऽ दै छथिन, हुनका घर जाइ छथिन उदयाचल मुनिके घरमे अलक्षिणी, तऽ ओ कानऽ लगै छथिन। तऽ कहै छथिन, किया कनै छी, अहाँके की भेल? तऽ कहै छथिन, हम तऽ एहि जगहमे नहि रहि सकै छी, हमरा एतऽ नहि मन नीक लागत। अहाँ कतऽ रहि सकै छी? तऽ हम जतऽ नशा लोक दारू पियै छै, जुआ खेलै छै, मने जतऽ व्यापारी सब मतलब चोरी डकैती करै छै, हम ताहि जगहमे जायब, हम एहन जगहमे हम नहि रहि सकै छी। तऽ ओकरा बाद आब ओहन जगह हुनका उदयाचल मुनिके कतहु नहि भेटनि। हम कतऽ जाउ हिनका लऽ कऽ, कतऽ जाउ हिनका लऽ कऽ? सोचैत सोचैत एक दिन की केलखिन, तऽ पीपर गाछ लग हुनका ठाढ़ कऽ देलखिन आ कहलखिन, अहाँ एहिठाम रहू आ हम खोजि कऽ अहाँके जोग जगह हम लऽ जायब। तऽ एक दू दिन बीत गेलनि, शनिके दिन एलै। शनि दिन एलै तऽ खूब कानऽ लगलखिन ई अलक्षिणी। तऽ लक्ष्मीजी कहै छथिन जे देखियौ, हमर बहिनके छोड़ि कऽ मुनि छोड़ि कऽ चलि गेल छथिन, या नहि तऽ चलू ओहिठाम अहाँ। तऽ ओहिठाम विष्णु भगवान लक्ष्मीजी प्रकट होइ छथिन। प्रकट भेलाके बादमे विष्णु भगवान पूछै छथिन लक्ष्मीजी जे की भेल? तऽ कहलखिन जे एना एना हमरा छोड़ि कऽ चलि गेलथि हँ, तऽ आब हम कतऽ जाउ? तऽ कहै छथिन ई कथी नाम छनि, विष्णु भगवान कहै छथिन कि देखी, आइ शनिके दिन छै, अहाँके वास एही जगहपर रहत। आ जँ शनि दिनके कोइ आदमी पीपरमे जल देथिन तऽ ओकरा घरमे धन सम्पत्तिसँ अहाँ भरि देबै, ओकर सब कष्ट दूर कऽ देबै। आ जँ आन दिन अहाँके पीपरमे जे कोइ जल देथिन, ओ अलक्षके काम भेलै, तऽ अहाँ हुनका सङ्ग लागि जेबै आ हुनकर मतलब विपत्तिके घड़ी चलि एतनि। तऽ ताहि दिनसँ लोक कहै छै जे शनि दिनके जल दी पीपरमे, आन दिन पीपरमे जल नहि दी। शनि दिन अगर जल देलियै तऽ विष्णु भगवान ओहिमे वास करै छथिन, नारायण स्वयं वास करै छथिन, लक्ष्मी नारायण। तऽ हुनका अहाँ हुनकर आशीर्वाद आ शनिके कोप अहाँके कहियो किछु नहि हैत। अगर अहाँ आन दिन दै छियनि हुनका ओ जल, तऽ अहाँके अलक्ष्मी सङ्गमे लागि जायत। तऽ इहे छलए अहाँके समुद्र मन्थनके कहानी। अहाँ सबके केहन लागल, कमेन्टके इन्तजारमे हम रहब आओर अहाँ सब सुनायब जे केहन लागल। तऽ धन्यवाद, सब आदमीके गोर लगै छी। आओर मधुश्रावणी पाबनि सब आदमी जेना पूजै छी पूजब, आओर जे सब कथा सुनै छी नीक लागै, लाइक कमेन्ट शेयर करब, सब्सक्राइब करब नहि बिसरब। धन्यवाद।